नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आओर अहाँ सभगोटाके जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना। आइ हम अहाँ सभ लग उपस्थित भेलहुँ हँ। जितियाके भिनसरमे औँठन होइ छै, जितियाके भिनसरमे औँठन होइ छै, तऽ औँठन कालमे हम की पढ़ै छी से अहाँ सबके बतबै छी। अहाँ सब की पढ़ैत हेबै से हमरा जरूर कहब कमेन्टमे। तऽ वएह अहाँ सब सुनू। सबगोटाके जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना। जितिया दिन भोरहरबामे चूड़ा दही जे हमसब खाइ छी, बहिन सबके काम छै ई, तऽ चूड़ा दही खा कऽ आ कोनो धुरखुर लग एना कऽ अङ्गोठि कऽ पानि सुपारी मुँहमे धऽ कऽ आ औँठन करऽ कालमे मुँहमे पानि एक घोँट पानि धऽ कऽ आ तखन पढ़ै छियै घैलाके औँठन गेरुली, घैलाके औँठन गेरुली आ बहिनके औँठन भैया, जीबौ भैया हे जितवाहन जीबौ सभक भैया लाख बरिस। फेर एक घूँट पानि पी लेलियै, फेर दोसर घूँट पानि लेलियै, तऽ फेर हमसब की पढ़बै, घैलाके औँठन गेरुली बहिनके औँठन भैया, हे जितवाहन जीबौ सभक भैया लाख बरिस। ई कहि कऽ फेर हम दोसर घूँट पानि पी लेबै। ओकर बाद फेर तेसर घूँट हम पानि मुँहमे लेबै आ फेर वएह फकरा पढ़बै, घैलाके औँठन गेरुली आओर बहिनके औँठन भैया, हे जितवाहन जीबौ सभक भैया लाख बरिस। ई कहि कऽ हमसब तेसर घूँट पानि पी लेबै आओर औँठन जे अङ्गोठिके लेकिन पानि पीबै। तऽ ई जितियामे भिनसरमे पढ़ै छै फकरा, से फकरा छलए। तऽ अहाँ सब गोटा की पढ़ै छी जरूर अहाँ कमेन्टमे करब। हम इएह पढ़ै छी ताहि लऽ कऽ हम अहाँके अपन सुनेलहुँ। अहूँ सब कमेन्टमे लिखब जे अहाँ सब की पढ़ै छी। आओर सब गोटाके जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना। गोर लागै छी। अगिला वीडियोमे फेर भेँट होइ छी। सब गोटाके लेल जय जितवाहन भगवान, सभक रक्षा करू।